कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम बनायब धनिया पत्ता और पुदीना दूटा चटनी। ई चटनी खाय में बहुत स्वादिष्ट लगैत अछि। एक बेर बना कऽ खा लेब तऽ अहाँके बार बार बना कऽ खायके मन करत और ई चटनी खाना के स्वाद दुगुना बढ़ा दै छै। ई चटनी के अहाँ चावल के साथ, पराठा के साथ, रोटी के साथ, पूरी के साथ, कोई चीज के साथ अहाँ खा सकै छी। तऽ चलू शुरू करै छी। तऽ सबसे पहले हम एक जार लेब। एहिमे हम डालब 1 कप धनिया पत्ता, आधा कप पुदीना पत्ता। दुनू पत्ताके हम बढ़िआँसँ पानिसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। जतेक हम धनिया पत्ता लेब ओकर आधा हम पुदीना पत्ता लेब। 2टा मीडियम साइजके टमाटर डालि देब काटि कऽ। आब एहिमे डालि देब आधा चम्मच चीनी, आधा चम्मच जीरा, 1 चुटकी हींग डालि देब, 3टा हरियरका मिर्च डालि देब, 1 इंच अदरक के टुकड़ा डालि देब, आधा चम्मच काला नमक डालि देब, आधा चम्मच उजला नमक डालि देब, 2 चम्मच नींबू के रस डालि देब और कनी पानी डालि देब। पानी ज़्यादा नहीं डालब। आब हम पीस लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ पीस लेलहुँ हेँ। कते सुन्दर चटनी बनल अइ। आब एकरा हम एकटा बर्तनमे निकालि लेब। तऽ आब धनिया, पुदीना और टमाटर के स्वादिष्ट चटनी बनिकऽ तैयार भऽ गेल छै। आब हम बनायब धनिया पुदीनासँ दोसर चटनी। तऽ फेरसँ हम एक जार लऽ लेब। एहिमे डालब 1 कप धनिया पत्ता, आधा कप पुदीना पत्ता, एकटा मीडियम प्याज के काटि कऽ डालि देब, 2 से 3 अदरक के टुकड़ा डालि देब, 10 से 12 लहसुन के कलिया डालि देब, 2टा हरियरका मिर्च डालि देब, 1 चम्मच जीरा डालि देब, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, कनी उजला नमक डालि देब, आधा चम्मच काला नमक डालि देब, आधा चम्मच चीनी डालि देब, 2 से 3 चम्मच इमली के रस डालि देब और कनी पानी डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ पीस लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ पीस लेलहुँ हँ। अहू चटनीके हम एकटा बर्तनमे निकालि लेब। तऽ लिअ धनिया पुदीनाके दुनू चटनी बनिकऽ तैयार अछि। तऽ अहाँ सबके ई धनियाके चटनीके रेसिपी केहन लागल हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर करब। अहिना हम हरेक तरहके रेसिपी लऽ कऽ अबैत रहब।